सबके एहि प्रोग्राम में सादर स्वागत अछि। अपन ई प्रोग्राम के सफल बनाबऽ के लेल special guest Shri Daji Sagar ji, guest of honour Shri Ajit Roy ji जे अपन मिथिला के छथि और डिस्ट्रिक्ट कलेक्टर साउथ गोवा के पद पर विराजमान छथि, आइ अपना सबके बीच उपस्थित छथि और कला एवं नाट्य क्षेत्र में बहुत उपलब्धि प्राप्त केला के बाद आइ गोवा में रहि रहल छथि श्री श्यामचारी जी, आइ के चीफ गेस्ट, ओहो अपना सबके समक्ष उपलब्ध छथि। एक बेर फेर सब मैथिल के जोर से हार्दिक अभिनंदन एहि समाज में। वसुधैव कुटुंबकम जननी जन्म भूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, ई जे शब्द सब छै एकर उत्पन्न मिथिला से भेल अछि और अपन जे मिथिला के संस्कृति छै आ प्रथा छै जे अपन संस्कृति के बरकरार रखैत हम एहिके शुरुआत करब। अपन अतिथि सब जे आयल छथि एकटा फ्लावर बुके से स्वागत कयल जाय। हम दिव्या साक्षी से आग्रह करब जे श्री श्यामचारी जी के फ्लावर बुके से स्वागत करैत। दिव्या।